सभगोटेके नमस्कार करै छी। 8म दिनके कथा भऽ गेल अछि, आब 9म दिनके कथा आइ अछि। 9म दिनक कथा अहाँके मैनाक मोह भङ्ग छनि। तऽ गौरीके बर महादेवके देखि मैना बेहोश भऽ गेली भऽ गेल छली। सभ मिल कऽ कोनो तरहे हुनका होशमे अनलनि। होश भेला पर नारद आओर गौरीके फज्झति करऽ लगली। ओ नारदसँ कहलनि, तोँ महाठक छह। तोँ पहिने कहने छलह जे महादेव गौरीके चाहैत छथिन, फेर कहलह जे गौरी हुनकर सेवा करथुन आओर कठिन तपस्या करथु तखने महादेवक संग विवाह हेतनि। एहिमे जे हमर बेटीक अपमान भेल से संसार जनलक। हम कतहु मुँह देखाबक जोग नहि छी रहलहुँ। आब की करू, कतऽ जाउ, किछु नहि फुराइत अछि। हम जीवितहि मरि गेलहुँ। हमर घर चौपट भऽ गेल। अनकर की भेलैक? हमर मोनक मनोरथ मोनेमे रहि गेल। कहाँ गेला सप्तऋषि आओर ओ स्त्री? एखन यदि ओ सब भेटैत तऽ सभक मोछ दाढ़ी नोचि लितियैक। ओ स्त्री तऽ आओर ठकिन निकलल। गौरीसँ कहलनि, हम अनका की कहियौ, हमर तऽ अपने घर बिगड़ल अछि। सभ नाच हमर बेटीक कारण भेल। ओतऽ सोना बेचि माटि किनलक आ सूरजक प्रकाश छोड़ि भगजोगनीमे रहऽ लागल। एहन सुन्दर शक्तिशाली देवता सबके छोड़ि महादेवक तपस्या करऽ लागल। गै छौड़ी, तोरा आओर तोहर तपस्याके धिक्कार छौ। घर या सौंसे नगरके डाहि दे। अपनहि विष खा कऽ किएक नहि मरि गेलेँ? कहाँ कहाँ गेल ई छौड़ी? आइ हम तोहर गर्दनि काटि दियौक। ई सब कहि मैना कतहु आराम करऽ लेल गेली। हिमालय कतबो कहलखिन, ओ उत्तर नहि किछु देलनि। ब्रह्मा सब बात बुझि मैनाक बुझाबऽ अयलाह। ओ मैनासँ कहलनि, महादेव सब देवतासँ पैघ छथि। ओ परमेश्वर छथि। वएह संसारक पालन तथा सहाय करैत छथि। अहाँ हुनका एखन नहि चिन्हलियनि अछि, तैँ बताहि जकाँ करैत छी। मैना तुरन्त उत्तर देलनि, आओर जे कहब से कहू, मुदा ई जुनि कहू जे महादेवक संग गौरीक विवाह कय दियौन। अहाँ सब गौरीक सुन्दरता बर्बाद नहि करियौन। यदि मन होइत अछि तऽ हुनका जानसँ मारि दियौन। दसो दिग्पाल सूर्य, अग्नि, यम, वरुण, इन्द्रा, ब्रह्मा तथा शेषनाग आदि मिलि कऽ मैनाक बुझौलनि। तैयो मैना एके ठाम कहि देलनि, किन्तु जे कहब अहाँ लोकनि से कहू, किन्तु हम गौरीक विवाह महादेवक संग ओहि कुरूपक संग नहि होबऽ देब। सप्तऋषि लोकनिक वशिष्ठ, कश्यप, अत्रि, यम, अग्नि, गौतम, विश्वामित्र तथा भारद्वाज सेहो मैनाके बुझौलनि, हमरा लोकनिक कहियो कोनो अनुचित काजमे नहि पड़ैत छी। हमरा लोकनिक उचित बुझि एहि विवाहमे घटक भेलहुँ। स्वयं त्रिलोकीनाथ अहाँक घर पर आयल छथि। सबके हिनकर दर्शन दुर्लभ होइत छनि। हिनकासँ बढ़ि कऽ कन्या दानक पात्र दोसर एहि संसारमे केओ नहि छथि। मैना हुनको बात नहि मानलनि। अपन बेटीके तरुआरिसँ काटि देबय लेल तैयार भेली, किन्तु महादेवसँ विवाह करैक लेल तैयार नहि भेली। तखन हिमालय स्वयं मैनाके बुझाबऽ अयलाह आओर कहला, अहाँ एना किएक करैत छी? द्वारि पर सब आयल छथि से नहि देखैत छियनि? एना बताहि जकाँ करैत छी? हम महादेवके चिन्हैत छियनि। ओ त्रिलोकीनाथ छथि। ओ सब किछु कऽ सकैत छथि। तैँ हेतु अपन जिद छोड़ू आ विवाह सम्पन्न होबऽ दियौक। मैना उत्तर देलनि, हमर निश्चय अटल अछि। हम महादेवक संग गौरीक विवाह नहि करब। अहाँ यदि बेटीसँ निश्चिन्त होबऽ चाहैत छी तऽ ओकरा गर्दनिमे पाथर बान्हि कऽ कतहु डुबा दियौक। आब गौरी मायके बुझाबऽ लेल गेली आओर कहलनि, माय, अहाँक मति एना खराब किएक भऽ गेल अछि? अहाँ सभ दिन धर्म कर्म पर विश्वास करैत आयल छी। अहाँ महादेवकेँ एतेक छोट किएक बुझैत छियनि? ई संसारक पालनकर्ता थिकाह। सभक कल्याण यैह करैत छथि। ई सभ देवताक देव महादेव थिकाह। देखियौन गऽ, हिनका संग सभ देवता हिनकर सेवक बनि कऽ आयल छथि। अहाँ उठू, होश करू आओर महादेवक संग हमरा दान कऽ सुखी होउ। यदि अहाँ ई काज नहि करब तऽ हम अपन कोनो देवतासँ विवाह नहि करब। भरि जन्म कुमारिये रहि कऽ महादेवक तपस्या करैत रहि जायब। हम हुनका मन, वचन, कर्मसँ वर बना लेने छियनि। मैना गौरीक ढिठगर बात सुनि अवाक रहि गेली। ओ क्रोधसँ थरथर कँपैत गौरीकेँ पकड़ि कऽ मारऽ लगली। ई देखि नारद मुनि दौड़ि कऽ गौरीकेँ छोड़ाबऽ अयलाह। विष्णु भगवान सेहो मैनाकेँ बहुत बुझौलनि, किन्तु टससँ मस नहि भेली। तखन महादेवकेँ नारद कहलनि, हे भोलेनाथ, आब अपन भाभट समेटू आओर सुन्दर स्वरूप बनाय गौरीकेँ देल वरदानकेँ आब पूरा कयल जाय। भोलानाथ अपन रूप बदलि देलनि। आब नारद मैनाकेँ जा कऽ कहलनि, आब वरकेँ जा कऽ देखू, ओ केहन छथि। मैना महादेवकेँ देखि हुनका देखिते रहि गेलनि। सूर्य सन चमकैत सुन्दर आँखि, मोती मानिक गहना पहिरने बड़ सुन्दर लगैत छलाह। सूर्य हुनका छत्र ओढ़ौने, चन्द्रमा चामर डोलबैत, आठो सिद्ध नचैत, गंगा यमुना पाछूमे चामर धेने, ब्रह्मा विष्णु इन्द्र तथा ऋषि मुनि हुनकर आगू पाछूमे जय जयकार करैत, गन्धर्व तथा अप्सरा सब नचैत गबैत, महादेवक गण सब झालि मृदंग बजबैत झुमैत नाना प्रकारक गाजा बाजा बजबैत छल। एहि समयक महादेवक शोभाके वर्णन कतबो करबनि तऽ कमे होयत। महादेवके एहि रूपे देखि मैनाके आश्चर्य लागि गेलनि। आब मैनाके होश भेलनि। मोने मोन प्रसन्न भेली। अपन बेटीक गौरीक तपस्या फल त्रिलोकीनाथ महादेवके देखि पहिलुका अपन भाभट पर लजायल कऽ पछताय लगली। गौरीक विवाह। महादेव देवता ऋषि मुनिक बरियाती गाजा बाजाक संग हिमालयक द्वारि पर पहुँचला। मैना हुनका सभक परिछन करऽ स्त्रीगण सब गीत गाबैत मैनाक पाछू लागि गेली। सब महादेवक रूप देखि मोहित भऽ कठपुतरी जकाँ ठाढ़ भऽ गेली। सब स्त्रीगण गौरीक भाग्यक सराहना केलकनि। महादेवक दर्शनसँ अपनाकेँ धन्य बुझलक। देवता सभ महादेवक संग नहि छोड़लनि, कारण हुनका सभकेँ शंका छलनि जे महादेव फेर कोनो तमाशा ने ठानि देथि। मैना झट दऽ वरके परिछन करऽ लेल चलि गेली। हुनको शंका छलनि जे देवता लोकनिक किछु हँसी ठट्ठा ने कऽ देथि। वरके मड़बा पर आनल गेल। हिमालय हुनक पूजा कयलनि। ओठंगर कूटल गेल। महादेव कोबर घरसँ गौरीके हाथ पकड़ि अनलनि। ब्रह्मा सब काजमे तत्पर छलाह। वरके रेशमी धोती, फूलक तथा सोनाक माला पहिराओल गेलनि। वर कनियाँके आमक पल्लवके कंगन पहिराओल गेलनि। ऋषि सब मिलि कऽ विवाह करौलनि। हिमालय कन्यादान सम्पन्न केलाह। गौरी शंकर वेदी पर गेलाह। अग्निक आवाहन कय हवन कयल गेल। विवाहक सब विधि सम्पन्न भेल। ऋषि सब मिलि कऽ वर कनियाँके आशीर्वाद देलनि। गन्धर्व अप्सरा सब नाच गान कयलक। देवता सब कहलनि, हे महादेव, अहाँ जगत पिता छी। गौरी जगदम्बा भेली। गौरी शंकर कुल देवता के प्रणाम कय भोजनसँ निर्मित विश्राम करबाक लेल गेला। बरियाती सभक स्वागत सत्कार भेलनि। जहिना विभिन्न विभिन्न तरहक बरियाती आयल छलाह, तहिना हिमालय सभक लेल विभिन्न प्रकारक ओरियान केने छलाह। जगत जतऽ साक्षात अन्नपूर्णाक जन्म भेल छनि, ततऽ कोन वस्तुक कमी भऽ सकैत अछि? बरियाती सब प्रसन्न भऽ हिमालय के धन्यवाद दैत विदा भेलाह। आब कहलनि, अहाँ धन्य छी हिमालय, आब हमरा सभक तारकासुरसँ त्राण करबाक बाट खुजल। हिमालय कल जोड़ने ठाढ़ छलाह। मैना अपन अज्ञानताक लेल देवता या ऋषिसँ क्षमा मंगलनि। ओ सब कहलनि, ई सब लीला त्रिलोकीनाथ छलनि। अहाँक सौभाग्य बढ़ल। आब हमरा सबके जेबाक आज्ञा देल जाउ। आगाँ आगाँ गौरी शंकर बसहा पर चढ़ल विदा भेला। पाछू पाछू हुनकर सब के अरियातबाक हिमालयक सहित हुनकर परिवार छलनि। किछु दूर तक हिमालय सब गेला। हुनका सबके जाइत देखि बेटीक पछोड़ केलनि। मन दुखी घर घुरि घर अयला।